भट्टा पर छलियै ग, घरमे दालि चाउर हेतै कि नहि हेतै ओहो लए छियै। चतरा वाली ई बहिन चोद हेतै, भूखे नहि हेतै आ भरि दिन सुतल हेतै। जाइ छियै, एतेक हल्ला केलियै नहि सुनलकै। रुकू, कतऽ जाय गेलै बौआ सब? बाप कमा के धरने हो, कहले फैशन। खाना नहि पिनाइ नहि बनलो ग? आँय कुछो नहि घरमे? बौआ आनि दियौ जा। कनि सवेरे आनि देबै। नहि पता कतऽ गेल हैत। हँ, खेलै लए गेल हैत, घूमे लए गेल हैत। नहि, भोरे से गेल लफुआगिरी करै लए छौड़ा। हँ, ठीक है, जा। ठीक है, ठीक। अरे उ संदीपा जे हो, सौंसे गाँव घर में छोरी मौगी के पीछा रहे है। एकर भाई आ भौजी बियाहो ने कऽ दे। छोरा ओन्नी सोनी करैत रहे, कामो ने करे ठीक से छोरा। उ जे मुन्ना जे हो, नहीं तो ओकरा चारि गो गो बियाह भऽ गेल है, पर बच्चा के तऽ ओकर कोनो ठीके नहि। 10-15 गो बच्चा है तऽ ओकरा आ कारी खून जाय। ओकरा बियाह भऽ गेल, अभी तक उ छोरा के बियाह नहि भेलै। ओकर भैया भौजी केहन है रो, बियाहो नहि कऽ दे ओकरा छोरा के। केहन है जे यदि मुन्ना भाई आबि गेलो रो भाई। वाह वाह भैया। तू सब हमरा बारे में कथी बोल छी रो? नहि कुछ भैया। हैं? तोरा कथी बारे नहि में भाई, कथी भाई, बजबो कुछो हमर? नहि कुछो तोरा बजै छी? बारे में कथी बजबो? तऽ खैनी लगा के हेता हाँ। तऽ चिक्का जकाँ लाबो खैनी ने, जेबी से निकालबो तब ने लाबो। लगा। हाँ। आर करे फेकना बेटा सब, की हाल छौ? ठीक हो ने तोरे? हाँ, ठीक छै। तोहर? हाँ। हाँ, उ छै ढल्ला के बारे में कथी है? की कहियो, उ हाँ। छौड़ा के तऽ भौजी भाई बियाह कहिये ने दे। भरि दिन लफुआ गिर कर तऽ कथी हेतौ? जा तऽ। तखन ला कनी। ले, तू ले, अब बात कर। कथी कहिया, उ छोरा के बियाह नहीं कऽ दे। की करबा उ छोरा के बारे में, की कहबा? कथी कहबी? जा तऽ। चलो ओकरा अंगना में के हम जाइ छियो, तू सब ओकरा ठीक है, अंगना जा। आबिया। ठीक है। ठीक। जा। छै। भौजी है ना, खाली अपने बियाह बारे में सोचे, हमरा बारे में कनको नहीं सोचे। जाइ छी, आइ जे हेतै से देखले जेतै। आइ भैया भौजी रे, जाइ छी, आइ जे हेतै से देखल जेतै, चाहे जीबे चाहे मरबे। रे छा सब की कर छा तर? बैठल छै, कथी करबै? चल चल, तू सब खैनी खो, हम तऽ खैनी तैनी नहीं खाइ छियो। सुना ने, तोरा बियाहो ने कऽ दो भैया भौजी। ए उ भैया भौजी उ कसाई, उ कसाई खाली अपना बारे में सोचो, हमरा बारे में कनको नहीं सोचे हो। घर से क्यारे निकाल दे छा सबटा? की की निकालिए? उ बड़का है, हम छोटका छिए। तऽ बियाह ने कऽ दे, कथी निकालबा ने? घर से निकाल कऽ जो। ए बड़का के निकालल जा है? आइ जाइ छियै, देखबे, जे हेतै से करबे करबे आइ। हाँ, जो मारि दिया सबटा के। आइ मरबे चाहे जीबे, बियाह करबे चाहे नहीं करबे, आइ हम जेले खटबे, लेकिन आइ देख लेबे सबके। हाँ, जो सबटा के भगा घर से जल्दी। हाँ, आइ जाइ छियो, आइ जाइ छियै, चाहे मरबे चाहे मारि देबे। हाँ, जो। तू सब बैठ, हम चललियो। आइ तऽ हम लहास गिरा देबे अते तऽ। चलि गेलै, हमहूँ आर जाइ छियै, चल। चल, झगड़ा लगा लगा देलिए, चल आब। झगड़ा लगा देलिए। हम जाइ छी माल जाल के पानि दऽ देला। ठीक है, आबै छी पानि दऽ कऽ। देबे आइ घर में लहास गिरा देबे, आइ घर में लहास गिरा देबे, आइ घर में आइ लहास। हमरा एहि घर में बियाह किया नहीं होय है? भरि भरि दिन जब ई लफुआगिरी करे आ बियाह करबो बात हे रो, ते फर फर करै छी। कमा काम धंधा आबे ने आ बियाह करबै ई। हमर बियाह कहिया हेतै? लगन में हमर बियाह कराबऽ तऽ कराबऽ। काम धंधा नहि, भरि दिन लफागिरी करबी तबे बियाह भऽ जेतौ। हाँ भौजी, कनि बाहर निकलू तऽ। देखियौ, भरि दिन लफागिरी करते आ बियाह करते। ई जे दूसरा कोठा पर कपड़ा पसारा जा है तो बगल वाले मौगी के किया करके मारते है, बताओ कनी। देखियौ। बताओ हे लकवाधर होना। किया मारा कनखी? ना कनी। कहिया रो? ऊ जे काल जे तू ओतऽ भौजी कपड़ा खींचलक, तू जे गेलहा ओकरा कोठा पर पसारे ला, तो बगल वाले मौगी के तू कनखी किया मारत रह? तोरा के कहलकौ? ए, हम अपना आंख से देखलियै, नीचा में कोठा के नीचा में हमीए छलियै। देखियौ, देखियौ, झगड़ा फंसबे है। फसला तऽ हम की कर, अहाँ दुनू फरचिया। हमरो बियाह करा दे लगन में। आरो बे। लेकिन आइ लहास गिरा देबै, लहास, आइ लहास गिरा देबै, लहास, लहास। क्या मारती रहो? बता, हमर बियाह नहीं कराबे, हमर बियाह नहीं कराबे। दूर सार छोड़बो करी ना। तू हमर बियाह कराबे आज, तो हम लहास गिरा देबै आज, समझा ले। आज लहास गिरा देबै, लहास गिरा देबै। नहीं, हमर बियाह करा दो। हमर बियाह नहीं कराबे बड़का भाई। कमाइ छी? कमाए धवा नहीं छै, तैयो हमर बियाह नहीं करा दे। किया ने हमर बियाह कराबे, बताबा। ओ तो हम हो गई जे 52 बीघा वाला जो जोते है, उसका चल रहा है, चला है। चल बियाह करा, बियाह करा दो। अरे घर में लहास गिरता, लहास गिरता घर में, बियाह करा दो।